नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। ई पाछा के जे दृश्य अपने सब देख रहल छे, ई मंदिर छै। एहि मंदिर पर अखन दसो हजार एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति अछि। हिंदू सबके जे अखाड़ी पूजा आबै छै, बड़ा धूमधाम के साथ जे छै से मनाओल जाइ छै। और ई जे मंदिर अछि, धनुषा जिला के नगराइन नगर पालिका वार्ड नंबर 4 के फुलगामा, जकरा बाजार टोल कहै छै अथवा बिचला टोल कहि कऽ जानल जाइ छै, आ ओहिठाम ई ऐतिहासिक महारानी जी के मंदिर अछि। और महारानी जी के मंदिर के अवसर में अखाड़ी पूजा जे छै हर ठाम में होइत अछि। ओना हरेक जे नगर के जे डिहबार रहै छै, जिनका जिनका गाँव के सीमान पर ओहिठाम होइ छै, लेकिन खास कऽ एहिठाम विशेष पूजा होइ छै। लेकिन एकटा आस्था छै जे बड़ा पूर्व कालसँ जे छै से एहिठाम भाइ बहिनके मिलन होइत अछि। भैरवके आओर जे छै से महारानी जीके ध्वजाके एकदम सजाओल जाइ छै। तकर बाद जे छै से एहिठाम दुनू ध्वजाके लऽ कऽ आ दुनूके मिलान होइ छै। 10 फीटके दूरीपर ओ ध्वजा रहै छै आ ओ ध्वजा जे छै से अपने आप जे छै से मिल जाइ छै 6 बेर 7 बेर। आ एकटा इहो आस्था छै कि ओ ध्वजा अगर नहि मिलै छै जाहि बेर, ताहि बेर गाममे जे छै से किछु ने किछु जे छै से किछु खराब होइत अछि, किछु नहि मतलब नीक किछु संकेत जे छै से नहि देल जाइ छै। ओहन एकटा एहिठामके जन आस्था आओर विश्वास अछि। एहिठाम पूरे गाँव जे छै से अखन देखयमे आयत जे हरेक बाल बच्चा लऽ कऽ नव कनिआ सब, वृद्ध बुजुर्ग सबके उपस्थिति एहिठाम देखयमे अपनेके आयत। हरेक आदमीके जे एकटा आस्था बोकि कऽ एहि मन्दिर लगमे आयल छथिन। आ अखन एहिठाम एकदम जे प्रसादी लऽ कऽ एहिठाम मतलब सभगोटा जेथिन, ओ ध्वजाके लऽ जाकऽ अखन पूरे नगरमे घुमा कऽ ओहिठाम गाड़ल जाइ छै। लेकिन एकटा आस्था, एकटा विश्वास जे एखनो हिन्दू सबके जे एकटा देखल जा रहल छै, ई आस्था विश्वास दिनहु बढ़ि रहल अछि। भले आदमी कतहु कहै छै कोनो ठाममे रहै छै, लेकिन अपन आस्था परम्परा के जे छै से मान्यता देबाक चाही, ओ मान्यता जे छै से देखल जा रहल अछि। आओर श्रद्धाके बात करबै तऽ एकटा एहिठामसँ अखन देखऽमे आबि रहल अछि कि विवाह पञ्चमीमे एहि प्रकार भीड़ रहै छै, जाहिठामसँ जे डोला निकलै छै छुबाक लेल। अखन ओहि प्रकार एहिठाम 10,000 श्रद्धालु भक्तके उपस्थिति अछि। एहिठाम जे एकटा हुनकर जे ध्वजाके देखबाक लेल जे मिलन होइ छै, ई सबसँ बड़का एकटा सुनऽमे अचम्म लगै छै कि 10 फीटके दूरी पर रहतै, ओ अपने आप केना मिल जेतै। तऽ हमसब एहिठाम बुझऽके प्रयास करब, एहि मन्दिरके बारेमे बुझब जानब, आ की आस्था अछि, की विश्वास अछि, आ से हमसब बुझऽके प्रयास करै छी। तहिना महारानी मंदिर के पूजा समिति के अध्यक्ष छथिन, हुनका संगे हमसब बातचीत करब और बुझऽ के प्रयास करब। की नाम भेलै अपने के? धन्यवाद, हमर नाम उपेंद्र यादव, हम ई महारानी पूजा समिति के अध्यक्ष छी, है ना। और आइ ई में विशेष पूजा की होइ छै ई मंदिर में? ई अहाँके सदियों से ना पुरखज हमरा सबके बाबा पुरखा के वैन पाला से अखाड़ी पूजा के रूप में अहाँके भैरव महाराज और महारानी है ना माता के भाई मिलन, भाई बहिन के रूप में जैसे धाजा मिलन होइ है सके के ताहि के अखाड़ी पूजा चले। जेना प्रत्येक वर्ष अही दिन में होइ छै, एकर दिन टोकल छै? नहीं, फिक्स दिन नहीं टोकल है। अहाँके हमरा सबके मतलब पंडीजी सब पूछि कऽ कोन तिथि बढ़िआँ होतै, कोन डेट में बढ़िआँ होतै, ताहि विषय लऽ कऽ मतलब होइए अखाड़े में, लेकिन लगभग आधा आधी अखाड़ में होइए। आब इहे डेट है, आइए के डेट से फिक्स नहीं है, हमसब एक हफ्ता पहिले फिक्स करै छी कि फल्लाँ दिन गेलासँ ठीक रहतै। कतेक वर्ष एकर इतिहास की छै पूजा के, कहिया से होइ छै से जानकारी छै? आब इतिहास तऽ हमरा सबके है ना जन्म से पहले ही से है ना बहुत पूर्वज से कर रहल है, और एकर विशेषता तऽ बहुत जे देखबे करै छी अपने श्रद्धालु भक्त सबके है ना उपस्थिति के हिसाब से, तऽ ओना एकरा लगा सकै छी कि यह मन जे अपने मन में रखे है ओ है ना माता रानी पूरा करे है। ताहिके लऽ कऽ है ना दूर दूर से ओरी परी में इलाका में अहाँके एहन पूजा नहि होइए। अखाड़ी पूजा सब गाँवमे होइ से सुनने छी, लेकिन एहन पूजा कतहु नहि होइए से हमरा सबके जेना अवगत है। और केना एकर मैनेज पूजा के केना करै छै, कहाँ से सब मतलब एक की सब होइ छै आइ विशेष पूजा एहिमे? मैनेज हमरा सबके गाँवमे जे से प्रत्येक गाँवमे लगभग अहाँके 2025 से के घर है गाँवमे, ओते 5 हजार 5.5 हजार के बस्ती है। तऽ प्रत्येक घरसँ हमरा सबके कहियो 50 रुपैआके चन्दा लगै। तऽ जेनाकि एहि साल अहाँके किछु मन्दिर जे छलै डिहबार महाराजके टूटल, ताहिमे किछु अधूरा काम छलै, ताहिके लऽ कऽ 200के प्रत्येक घर छलै हमसब चन्दा लगेने। तऽ 200के हिसाबसँ अहाँके 4 लाख रुपैआके तकरीबन वसूली होइए। आओर एहिमे अहाँके बरागन होइए, तीन गो बरागन होइए, सोम, बुध र शुक्र। आ ये पाठी सेहो बलि चढ़ैए। आइ की सब भेलै? आइ तऽ कुछो नहि, आइ पूजा होइ मात्र सिर्फ है ना, डिहबार महाराज और भैरव महाराज आ माता महारानी। पूजामे की सब एहिमे चढ़ै? पूजामे अहाँके लौरू चढ़े, दूध चढ़े और खीर बने है। आ उहे खीर सब अहाँके, लौरू सब अहाँके श्रद्धालु भक्त सबमे हमसब प्रसादी के रूप में वितरण करबै से होइ। बहुत बहुत धन्यवाद। तहिना नगराई नगरपालिका वार्ड नंबर 4 के वार्ड अध्यक्ष छथिन, हुनका संगे बातचीत करब और एहिठाम सरकार वाला निकायसँ की जे छै से एहिठाम सहयोग भेटल छनि। अपनेके स्वागत छै। ल, धन्यवाद, नमस्कार। एहिठाम देख रहल छी पूरे गाम के लोक एहिठाम श्रद्धालु भक्तजन सब आयल छथिन। एहन पूजा तऽ बहुत कम देखऽके भेटै छै जाहिठाम एतेक भीड़ भाड़ रहै छै। विवाह पंचमी के बाद देखलियै जे एकटा अलग उत्साह तऽ एहिठाम तऽ ई केना, मतलब एहिके केना अहाँ सब मनाबै छियै? हमसब बहुत ढंग से परंपरा बाबा दादा एहि ढंग से मना रहल है। एहिमे रहि गेलै पहिले से कुछ बेसी प्रख्यात में मना रहल छै कि जते जनसंख्या, जते प्रचार अपने सबके द्वारा प्रचार भऽ रहल छै, ताहि दुआरे दर्शक सब बेसी जुटै छै। ताहिके लागे अपने सब ई जे राखि देल गेलैए आओर प्रचार कऽ देल जाइ छै, ताहिके लागे अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद है। विशेष की कहू, एहि जे हमरा सबके परम्परा जे पहिले ब्रह्म बाबा आओर महारानी जी के रूप में एगो ब्रह्म बाबा के धजी रहै छै, एगो महारानी जी के धजी रहै छै, एगो महावीर बाबा के मंत्र छै, ओहि ठाँव से गृह परिक्रमा भऽ कऽ अबै छै, ओहि ठाँव से चारू बगल से घूमि कऽ अबै छै, एहिया उपस्थिति होइ छै ब्रह्म बाबा महारानी जी, एहिया भाई बहन के रूप में मिलन होइ छै। मिलन भेला के बाद में पाँच पाँच बेर, छह बेर जे संतुष्टि एहिके दर्शक से, दर्शालु भक्त से एहिके मिल जाइ छै, ताहिके लऽ के तकर बादमे फेर पश्चिम से अबै छै, पूर्व होइत फेर ओहि ठाममे जाइ छै। ई सब बहुत परम्परा से अहिना मना आ रहल है, ताहि दुआरे हमसब ओहि ढंग से मना आ रहल छी। ई मतलब अपने के दुनू मिलै छै से सत्य छै। सत्य? सत्य छै। परम्परामे एक बार जहिना हमरा सबके एहि रूपमे जेना चारि आदमी पकड़ै छै ने, तऽ कोनो अहाँके दोसर ठाँवके जे अन्धविश्वासी लोकसब कहलखिन से एहिके हम नहि मानबै, केहन ढङ्गके ओसब एक बार प्रचार केने रहै, तऽ हुनके रखबा देलकै या हुनके रखबा देलकै। हुनका सबके अपने पकड़ू आ देखियौ सत्य है कि बेसत्य है। तऽ हुनका रखबा देलकै। हम सुनल सुनायल गप कऽ रहल छी। तऽ ओ अपने रखलखिन ओहि रूपमे, ओ ऑटोमेटिक फेर हुनका विश्वास भेलै कि वास्तवमे ई धर्म है, सत्य है, से विश्वास भेलै। ताहि दुआरे सबके विश्वास अभी भऽ रहल छै। अपने सब आब जे रूपमे लियौ, ओ अइया एखन एते तक मानि रहल ई सत्य छै। ल। की नाम छै अहाँके? हमर नाम भेल धर्मेंद्र प्रसाद गुप्ता। एहिठाम के स्थानीय छी? जी। एहि मंदिर के बारे में की छै खास कऽ के विशेषता? ई मंदिर के बारे में विशेषता ई छै कि अहाँके एगो नगर डिहबार बाबा छै, मतलब गाँव में, बीच गाँव में अवस्थित छै। और वही के और एगो भैरव बाबा छै अहाँके, जकरा बंगला कहै छै, बंगला लग भैरव बाबा मंदिर छै। ओहि मंदिर पर से जे छै ध्वजा उठी छै, जे एगो महारानी जी के ध्वजा रहै छै, एगो जे छै भैरव बाबा के रहै छै। ओ अहाँके पूरे गाँव परिक्रमा कऽ के अहाँके दक्षिण से उठी, दक्षिण से उठि के अहाँके पश्चिम से होइत अहाँके उत्तर होइत तब ओहि मन्दिरमे अबै छै। ओ दुनू ध्वजाके खासियत की छै कि अहाँके 10 फीटके दूरीमे रहै छै ध्वजा, लेकिन ध्वजा जे छै मतलब अहाँके चारि बेर पाँच बेर भाई बहनके मिलन कहबै सेहो होतै। ओ अगर मिल गेलै जे सालमे, ओहि सालमे जे छै गाँवके लागी बहुत सुखमय आओर शुभ रहै छै। जे बेरमे नहि मिलै छै तऽ ओ जे छै मतलब बुझबै कि किछु ने किछु अकाल होइवला रहै छै, कोनो कोनो दुर्घटना होइवला रहै छै। से हमरा सबके जनविश्वास छै आओर धार्मिक विश्वास छै। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै अहाँके? सबसँ पहिले नमस्ते करै छी अपना माताके, महारानी माइके। हमर नाम रेणु देवी शाह भेल। एहि वार्ड नंबर नगरायण नगर पालिकाके वार्ड नंबर 4के कार्यपालिका सदस्य जी हम। एहि लगा कऽ दू चुनावसँ हम आबि गेल छी के जनता चाहै है तऽ दू चुनावसँ हम अबै छी केना जनतामे निमनसँ काज करै छी तऽ आबै छी के पहिले 9 बरिससँ छै पद पर छी। एहि मन्दिरके हमर महारानी माइ जे छथिन के से बहुत महत्वपूर्ण मन्दिर छथिन कि हमरा सबके दादासँ परदादा तकरीके मन्दिरके लागि बहुत बड़ाइ करै छथिन। ई गर्व एकटा महारानी माइके नगरडिहबार बाबाके गर्व छथिन कि हमसब जे मङ्गत मानै छी माँगै छियै से पूरा करै छथिन। हमही नहि, एहि एतेक दूरमे जे भी अबै छथिन अपनो सबके जे कोनो मनमे लागल होतै कि हम ई मङ्गत माँग माँग अथी मानी तऽ पूरा कऽ दै छथिन। ताहि लए तऽ हमरा सबके डिहबार बाबा छथिन। सबसँ पहिले डिहबार बाबाके ओहिहन पूजा होइ छथिन। पूजा भऽ कऽ भैरव बाबा लग दूगो धाजा ओहिहन गड़ाइ छथिन के दुनू धाजाके सजा कऽ बाँस कटा कऽ आ तब ओहिमे सजा उजा कऽ पूजा पाठ भऽ कऽ तब ओहि दऽ कऽ ओहि दऽ कऽ ओहि दऽ कऽ परिक्रमा करतै गाँवके बन्है छथिन। हमरा सबके गाँवके बन्है छथिन, गाँवके बान्हि कऽ तब अबै छथिन एहि महारानी जीके मन्दिरपर। महारानी जीके मन्दिरपर देखियौ, जब तक हमरा महारानी माइके नगर डिहबार बाबाके शक्तिया नहि छथिन तऽ देखबे केलियै अपनहु सब कि बाँस एकटा एतऽ रखलखिन, एकटा बाँस धाजा ओतऽ रखलखिन, दुनू धाजा दुनू जगह रखलखिन, मगर दुनू धाजामे देखलियै कते शक्ति छथिन, कते सतिया छथिन। एहन तऽ अपने ही सब सब कोइ देख लेलियै साथ साथ कि महारानी माइके नगर डिहबार बाबाके कते भाय बहनके मेल। जेनाकि हमरा अहाँके अपन भाय बहन छी तऽ ओते प्रेम नहि हइ, हमरा अहाँके अपन भाय बहन छी तऽ ओते प्रेम नहि हइ, मगर फिर भी हमरा अहाँके देखियौ महारानी माइके नगर डिहबार बाबाके कते प्रेम छथिन। कोनो गाँवमे कोनो घटना होइवला रहल तऽ हाली भाय बहन नहि मिलै छथिन, भाय बहन हाली नहि मिलै छथिन कि कोनो घटना होइवला रहै तऽ मा यदि घटना नहि होइवला रहल। कहियो भेल छै जे नहि मिलल छै तऽ कोनो घटना? नहि नहि, एहन कोनो ओहि युग नहि भेल होथिन। ओहि युगके बात रहै छलखिन, हमर सासुजी सब रहै छलखिन, कहैत रहै छलखिन गऽ कि बोलू के कोनो घटना भेलै नहि मिलैके कारण मिललै तऽ घटना रहैके तऽ कोनो घटना होइवला रहै तऽ नहि मिलै जल्दी। मगर महारानी माइके दयासँ जाहि दिनसँ जे हमरा सबके मन्दिर स्थापन भऽ गेलखिन गऽ ताहि दिनसँ पहिले बहुत हैजा कथी कथी सब अबै छलखिन गऽ, आ जाहि दिनसँ ई मन्दिर महारानी माइके नगर डिहबारके स्थापित भऽ गेलै हँ ओहि दिनसँ गामके दिन दुगुना राति चौगुना केने छथिन। सर समाजके जनताके एकोटा अपन बाल गोपालके किछु तरहके कायकल्प नहि होइ छथिन। व्यक्तिगत हमरा कि हम बल्ले बल्ले कऽ कऽ मरि गेल रही, कोइ आस्था नहि रहै कि जीतै। गाँवके समाजो सब कहलखिन नहि जीतै, सब कोइ। एहि पत्रिका अथीके चैनलके माध्यमसँ हम कहू चाहै छी कि गाँवके समाज सब सब कोइ दया माँगे हमरा लागी, सब कोइ आशीर्वाद माँगे कि केनाके रेणुजी नीक भऽ कऽ अबै, नीक भऽ कऽ जाइ, कि कोइ नहि कहलखिन, डॉक्टर नहि रहि देलखिन कि जरा दियौ, मगर फिर भी महारानी माइके चरणमे आबि कऽ लौटा कऽ अपना मनहीसँ मैयाके माताके दया मङ्गलियै, निमनसँ कहली कि हमरा नीक करऽ, हमरा नीक कऽ देबऽ, तोरा ई अथी करबो, ई चढ़ेबो, ओ देबो, लड्डू देबो, किछु माँगि दियौ, लड्डू एकटा माँगि दियौ। हमरा महारानी माइके पाठी चढ़ै छथिन, लड्डू चढ़ै छथिन तऽ अहाँ आस्था पूरा होइ छै, आस्था पूरा होइ छथिन। जे भी एलखिन से मनमे तऽ दुःख पीड़ा सब ने साथ हमर महारानी माइ दै छथिन कि बहुत हमर महारानी माइके धन्यवाद देबऽ चाहै छी दिलसँ कि हमर माता एहने बाल गोपाल एकटा हमरे पर नहि दया करू, सारा संसार पर करू, आ संसार पर करै छथिन कहि कऽ बहुत नीक बात करै छथिन, बहुत नीक छथिन। जे कहूँसँ टूटि हारि कऽ अबै छी अपना माताके चरणमे तऽ माता कहै छथिन एना कऽ उठा लै छथिन। से आस्था है हमरा सबके, बहुत आस्था अपना माता पर, महारानी माय पर, नगर डिहबार पर बहुत आस्था है के। देखलहुँ एकटा कतेक उत्साह आओर श्रद्धाके साथ जे छै से एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति छल। हरेक आदमी एखन एहिठामसँ प्रसादी लऽ कऽ जा रहल छथिन, नगरमे घुमा कऽ आ ओहि ध्वजाके जे छै से एहिठाम गाड़ि देतै भैरव मन्दिरमे। एकदम आस्था विश्वास होबऽके चाही आओर एकदम उत्साहपूर्वक जे छै से एखन देखऽमे आबि रहल अछि। हिनका सबके सुनलहुँ जे एतेक एहि मन्दिरके आस्था छै कि एहिठाम किछु कामना कऽ दियौ तऽ मन मानि लियौ तऽ ओ जे छै से पूरा भऽ जाइ छै, आ ओ पूरा भेलाके बादमे हमसब एहिठाम चढ़ाना आबिकऽ चढ़बै छी। तऽ सबगोटाके आस्था आओर विश्वासके जे छै से बनाकऽ राखी सबसँ बड़का होइ छै जे ई देख सकै छी जे ई भीड़सँ ई प्रकट भऽ रहल अछि कि आस्था दिनहु बढ़ि रहल अछि। एखनके लेल विदा लेब।